अगे छोटकी भानस भात भऽ गेलो? और तेहन ने जारन छै देखै छियै नीचे ने भऽ कऽ बैठल छ। एते शीतल जारन छै ने तखन हम तबाह तबाह भऽ गेलहुँ फुकैत फुकैत। बाप रो बाप, जुग जितना गई चिचरी वाली, जुग जितना आइ गए आइ गए मनुष्य से बढ़ि कऽ जारनि भऽ गेलै। गए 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 हमहूँ बड़ चलेलियै घर के गई। अगर कनि ओहिमे एक रत्ती मटिया तेल ढारि दैती। आ हम तऽ कहै छियौ भानस हम सब नहि केलियै गए। गे मोन होइ छला कनि चाह पीबितहुँ, माथा फाटल जाइए, चाह नहि पीलहुँ हन बुझली। चाहो बनेबै से केना बनेबै? चूल्ही पर दऽ देलियै दूध, अपने चलि गेलियै जारनि लाब दक्षिणबरिया घर से। कहै छी ताबत मे तहिना ने हुल हुल कऽ के एकटा कुकुर एलै, बसने मे मुँह दऽ देलकै। ताहि दुआरे तऽ हमर अपने देखै छी भोर से माथा टनकैया। हगे मोगी, तोरा सन लापरवाह के आदमी के हम नहि देखलियै आइ तक। अगर बुझ तऽ केना तू घर भुगले छोड़ि के चलि गेली, सबटा दूध के सत्यानाश कऽ देलकै। अगिलो महीना के दूधक पाइ जे छै हमर बड़का गाम भौजी भौजी के नहि देलियै गई, आ तू जे छै ओहू दूध के नुकसान कऽ देलही। आँय हिनका की होइ छै? हम जानि बुझि कऽ कुकुर के पिया देलियै। हगे तू तऽ अहिना सब बात में बात बनबैत रहै छ। हम की कहलियै तोही अथी पी लेलही कि हरा देलही? ई नहि कहलखिन तऽ कथी कहलखिन? ई तऽ सएह कहलखिन। हगे कहियौ एहि बात के कोनो जवाब छै? केना उनटे कहै छै उनटे चोरा चोरा चोरी आ सीना जोरी मौगी कऽ रहल छै। देखै छै देखै छै हमरा ई केना जे छै से लगबै छै आगि। हमरा गलती करै छियै हम नहिये। कहू तऽ दूध पी लेलकै कुकुर ताहिमे हमर कोन दोख छै? आ तखन से ओकरा ही लगबै छै हमरा देहमे ई। हम गलती करबै तहन ने किछो ई कहतै। आइ गए गए तोहर दोष नहि छौ तऽ हमर दोष छै गए। अनेरो के तखन से ओहि बात के छिलने जा रहल छी तू। हम राज काज नहि केने छियै, हम राज नहि चलेने छियै। जो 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 घर में जाके सुत के जो। आ हम देखै छियै केना ने भानस होइ छै, जारन लऽ कऽ भानस हेतै कि नहि हेतै से हम बुझबै। आ जो घर में पड़ल रहिहे तू बुझलिही। से अपन कऽ लो, हमरा पैसा नहि छै, लेकिन एहन कभी तितो जारन लऽ कऽ हमरा बुते नहि हेतै। आ ख्याल हेतौ ने भरि थारी गई मौगिया बेट ठोकी नहि तऽ मोन तऽ देखियौ ने केना छमर छैया करै छै। अपन बेरमे भरि थारी खाइ छै आ हमरा बेरमे खोट फेकै छै मौगिया नहि तऽ। ए तखन से बर्दाश्त केने जाइ छियनि तऽ हिनकर मुँह पर जे छै से खुजल जाइ छै। हम जे छोट जे छै से नहि बुझबै, जतबा बर्दाश्त सीमा रहतै ततबे हम करबै ने। बेसी फटर फटर जे नहि करै। महींष के जे छै से कुट्टी काटे हमर से, सानी लगबै हमर से, हिनकर सरे दुआरे एक रत्ती दूध बजार से बेचै बचे तऽ सबटा पाइ हिनके भऽ गेलै। हम कहै छियै हगे बड़ तखन से बर्दाश्त केलहुँ, हमहूँ बिटुआर वाली छियै बुझली ने। आ बेसी फटर फटर नहि करने तऽ लोल पकड़ि के खींच लेबो गई। आब ओ नहि हम बर्दाश्त करबै, बड़ दिन केलियै हम बर्दाश्त। आइ गे कमाइया हमर घर वाला ई जे देखै छी चमचमौआ आ एना एना जे चलैत रहै छी एना एना कऽ कऽ ककरा पर गई झोरी? अपना पर अपना पर नटिनिया गए जहिया से एहि घर में आयल ई नटिनिया आगि लगा के राखि देने छै, धै धै में नहि रहऽ देने छै अथी बुझलियै। हगे अखनो सुधरि जो। तोरा की होइ छौ जे हम तोरे पर छी? ई भरम जे छै से नहि रखिहे अपना मन में, बुझला कि नहि? आइ गे एक तऽ चोरी आ ऊपर से सीना चोरी करै छै। करै छथिन इहो तऽ कहै छथिन। एहिमे हम कहलहुँ हमर कोनो दोष छलै? तखन तऽ हमरा गै माय सब, गै माय सब देखै छै यौ यौ लोक सब यौ देखियौ यौ। तोरा नहि चिन्है छियौ। मौगी के देखियौ। देखियो काल्हि एलै घरमे केना कऽ रहल छै। बाप रो बाप, एते दिन कमेलकै, एको छिरामो देलकै हमरा ई? देखियो। तू समझ कहू की सैया, कहू की बुझलियै गए? कपड़ जरनी जहिया से घर में आयल, आगि लगा कऽ आधो देह नहि रहऽ देलक। शोक से मरि रहल छी। भगवान जिनकर जल्दी से के करै छै के एकरा दिन ए दिनकर दिनाना, ए दिनकर दिनाना, अगर हमरा में कोनो गलती हेतै तऽ हम दुनू प्राणी जे कोनो गलती करैत हेबै तऽ हमरा सबके शरीर नहि काम आबे। आ नहि तऽ एहि मगिया के सम्पूर्ण खानदान चलि जाय गर्त में, टाकी पर चलि जाय, मरकी पर चलि जाय। हम बिछुआर वाली छियै, जोड़बो नहि तोरा। गए चिचरी वाली, गए चिचरी वाली, हमहूँ जे छै तऽ हमरो नाम शांति देवी नहि। गए चिचरी, गए चिचरी वाली, तू चुप न गए बाप चोरी, चुप न गए। लगा के राख।